Pushpa 2 fame south star Jagapathi Babu मंगल दिनसँ अपन अगिला फिल्म मिराइके छायांकनके तैयारीमे छथि। सोम दिन जगतपति बाबू काठमांडू आयल छलथि, तकर बाद कीर्तिपुरसँ अपन फिल्मके शूटिंगके तैयारी केलनि। नेपालके किछु दिनके बसाइमे जगतपति बाबू नेपालके विभिन्न पर्यटक स्थान सबमे घूम घाम करत। जगतपति बाबू कीर्तिपुरमे भऽ रहल छायांकनमे सहभागी भेल निर्माण नियंत्रक पुष्कर लामा जानकारी देने छथि। जगतपति भारतके तमिल, कन्नाडा, हिन्दी भाषा जेहन फिल्म सबमे चर्चित कलाकार छथि। एहि फिल्मके दोसर चरणके लेल नेपालके भक्तपुर, काठमाडौँ, कीर्तिपुर, दोलखा, मुस्ताङ जेहन स्थान सबमे फिल्मके शूटिंग हैत। एहि फिल्ममे अभिनेत्री श्रिया शरण सेहो अपन टोली सबके लऽ कऽ रवि दिन काठमाडौँ पहुँच चुकल छथि। श्रिया शरण दृश्यम, दृश्यम 2 के लेल सेहो बहुत चर्चित जानल जाइ छथि। जगतपति बाबू एखन 16 दिन जते हिनकर सबके फिल्मके शूटिंग चलत तऽ एते दिन ओ सब नेपालमे रहता आ नेपालके विभिन्न स्थान सबमे घुमि कऽ तकर बाद अपन भारत वा कही अपन स्थानके लेल प्रस्थान करता।